मैथिल शक्ति जी के। हिनकर पूरा नाम छनि शक्ति ठाकुर और मैथिल शक्ति नाम से सेहो जानल जाइ छथि। तऽ आउ मैथिल शक्ति, अपन कविता सुनाउ। जी श्रीमान, प्रणाम, गोर लागै छी। हम मधुबनी जिलाके सोमवार गाँवसँ छी आओर पटना रहै छलहुँ हेँ। आइ संजोगवश कोनो कामसँ हम कॉलेजक कामसँ एलहुँ हेँ आओर आइए एलहुँ हेँ। सबसँ पहिले हम दूटा बात आओर फेर कविता सुनायब। हमरा ई मिथिलाक्षर दीदीसँ बहुत किछु सिखबाक मिलल। जहाँ तक कि हम कनिक देर पहिले शेफालिका दीदीके सेहो बात सुनलहुँ, बहुत प्रेरणा मिलल। आओर सङ्गे सङ्ग सबसँ ज्यादा प्रेरणा हमरा अखन श्रीमान ललित महोदयसँ मिलल। बहुत सुन्दर लागल जे सही बात छै। आओर हम तऽ अखन ओ मैथिलीमे कहल जाय तऽ हम ओ घासके अखन पिंघी छी। कहबाक तात्पर्य भेल जे अखन केम्हरोसँ मोचरा सकैत छी, केओ चलि सकैत अछि, एकटा छोटका बच्चो चलि सकैत अछि, ओ छी। धीरे धीरे आब ओ झाँकी बनब कि की बनब से तऽ भगवान जानैत। आओर हमर ई कविता जे अछि से कनिक हटि कऽ अछि। मिथिलाक्षरमे तऽ छैहे, हर किछुमे एकटा राजनीति अपन बहुत बड़का स्थान स्थापित कऽ देने अछि आओर हम उएह चीजके दर्शेने छी। आओर हमर ई कविताके शीर्षक अछि अपंग मतदान। आओर जाहिपर हम किछे दिन पहिले महाविद्यालयके प्रोग्राममे सेहो एहिपर सम्मानित भेलहुँ हेँ, तऽ हम उएह प्रस्तुत करय चाहब। मचमच करै मचान, कुत्ता के ठाढ़ दुनू कान। कनि व्यंग टाइप के छै, मुदा शब्द गुण देने छियै एहिमे हम। मचमच करै मचान, कुत्ता के ठाढ़ दुनू कान, नोट पर वोट बिकेले, अन्हरा केलक अन्हरा केलक मतदान। यौ मचमच करै मचान, कुत्ता के ठाढ़ दुनू कान। ई हम हमरा गाँव मे भगवती स्थान आदिशक्ति अंकुरित स्थान अछि, ओते एकटा मचान छलै, ओते हम बैसल छलहुँ तऽ ई सब हमरा निकलल। आगे देने छियनि। भारतक लेल विनाशक काल आयल, मैथिलीक लेल विनाशक काल आयल, सुनू वीर जवान। अहूँ जुनि अपन मोल लगाउ, राखू हिन्द के शान यौ, मचमच करै मचान, कुत्ता के ठाढ़ दुनू कान। और दोसर पद एहिमे देने छियनि। अखन तऽ पहिरब उजरा कुर्ता, बादमे फाटल पैजामा। अखन तऽ पहिरब उजरा कुर्ता, बादमे फाटल पैजामा। खूब खाउ अखन माछ भात, बादमे मरब बगैर दाना। अखन तऽ जे छी से अहीं छी बाबू। भोटक काल के याद आबि रहल अछि। अखन तऽ जे छी से अहीं छी बाबू, बादमे बनत ओ अहींके नाना। इएह तऽ अछि अपन मतदानके असली कारनामा यौ, मचमच करै मचान, कुत्ता के ठाढ़ दुनू कान। एहिके संग तेसर देने छियनि, कारण जे हमहूँ सब किछु ओहने मूर्खमे से आबि जाइ छी। किनको बुरा नहि लागे, क्षमा चाहब प्रभु। जनतो के नहि अछि किनको विचार, जनतो के नहि अछि किनको विचार, एक कप चाय लेल एक टंगा ठाढ़। जनतो के नहि अछि किनको विचार, एक कप चाय लेल एक टंगा ठाढ़। खेत सुखा हरनाच भेल छै, तैयो बरद जकाँ घुमै हाट बाजार। मुँह चुमरियल छै बानर जकाँ, मुँह चुमरियल छै बानर जकाँ, भैंसी जकाँ चुबै लार। कुकुरक झुंड निकलल जखने, शोर मचेलक पूरा बाजार यौ, मचमच करै मचान, कुत्ता के ठाढ़ दुनू कान। एहिके संग चारिम पद देने छियै एहिमे। जाइतक नाम पर वोट गिराबै, गौआं के नाम पर करै प्रचार। अखन तक के अनुभव के हम दर्शेलहुँ एहिमे। जाइतक नाम पर वोट गिराबै, गौआं के नाम पर करै प्रचार, पेटी पेटी मदिरा बांटे, जते देखे पूछे हाल समाचार। वोट से पहिने नारद बनल छै, जेनाकि नारद तुरते ओहि दरवाजा तुरते ओहि दरवाजा घुमै फिरै छै, ताहि हिसाबे वोट से पहिने नारद बनल छै। वोटक बाद इन्द्रासन राज, अपन आंग सब भाड़ में गेलै, अपन आंग सब भाड़ में गेलै, सबटा स्थगित भेल काज, मचमच करै मचान, कुत्ता के ठाढ़। और सबसे अंत में हम ई शब्द देने छियनि। हालांकि हम सब तऽ मिथिलाक्षर दीदी से जुड़ल छी और मिथिला मैथिली के लेल एते काज कऽ रहल छी और ई बहुत बहुत बढ़िया हमरा लागि रहल यऽ। हम तऽ एखन छोट छी, अहाँ सबक सामने मे बहुत एकटा नवजात शिशु समझि लिअ छी मिथिला के लेल। और अहाँ सबसँ हमरा बहुत प्रेरणा मिलैत अछि। हम चाहै छी जे हमरा मैथिलीमे एहन हेबाक चाही और हम खाँटी मैथिलीके अथी छी। तऽ एहिमे अंतिम पद देने छियै हम, हमर नेटो खतम भऽ गेल। हमर बात कटै कटा लागत हुनका जे करै छथि देशक व्यापार। हमर बात कटा लागत हुनका जे करै छथि देशक व्यापार। देशद्रोही भ्रष्टाचारी जिनकर अछि मुख्य व्यवहार। किनको जो मोन में अछि देशभक्ति, बनाउ अखंड भारत संयोगो शक्ति। किनको जो मोन में अछि देशभक्ति, बनाउ अखंड भारत संयोगो शक्ति। सच्चाई के राह अपनाबू, सच्चाई के राह अपनाबू, हर घर में अलख जगाबू। यौ जुनि बिसरू अपन शान, धुर जाउ किया कटाबै छी नाक कान। यौ मचमच करै मचान, कुत्ता के ठाढ़ दुनू खान। बस ई एकटा छोट छिन रचना छल और ई सबटा हम अहीं सबसँ सिखलहुँ और जतऽ कतौ कोनो तरहक त्रुटि भेलै क्षमा चाहब। एना तऽ हम बहुत हँ। बहुत नीक छलै।